ये बौआ अहाँ सहिए समय पर चलि एलियै। आइ पता नहि गुलाबोके साथ की होतै की नहि, हम अकेला हम की करतियै। देखियौ भौजी, अहाँ नहि घबराउ, कुछो नहि होतै गुलाबोके साथ, बुझलियै? अहाँ सब चिंतो नहि लेब। ओकरा गोरमे ने मोच पड़ि गेलै, टूटल न है, डॉक्टर कहलकै हमरा। ये बौआ अहाँ बहुते नीक आदमी छी। ये भौजी छोड़ू न, हम केनो छी ओहिसँ कोनो मतलब नहि, लेकिन गाँव समाजमे ने एक दोसरके मदद करऽके चाही, बुझलियै कि नहि भौजी? हाँ बौआ, अहाँ ठीके बात बजै छियै। अहाँके साउस ने हबो, ओ तऽ हमरा एक ठोप नहि देखऽ चाही, बुझलियै? आओर सत्तो हमरा जिसकबते रहे तऽ ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि भौजी, बुझलियै? ए बौआ एकर बात छोड़ू, ओ सब दिन से एहने है। ए भौजी, अहाँ हमरा माफ कऽ देब, अहाँके हम बहुते गलत आदमी सोचै छलियै, लेकिन अहाँ तऽ बहुते नीक आदमी छी। देखी ओते टेंशन नहि ले भौजी, ननदमे ने ओते होइते रहे, बुझलियै? चल चुपे चापे। हाँ ये बुआ ठीक है, कही पठिया। हम कहै छली टेम्पुले कऽ लेती। बैठू तो बौआ कुर्सी पर, आराम से, आराम से, आराम से। लू भौजी, तऽ हम जाइ छी आब, तऽ ओहो चलि अयलै घरे, तऽ आब कथी करी, हम जाइ छी लू आइ। ए पोठिया, चाय पी लू ना तऽ अहाँ घरे जायब। हाँ गुलाब, अहाँ सहिए कहै छियै। पोठिया बैठू ने, हम चाय बना के लेने अबै छी। ये भौजी, अहाँ तऽ बुझिते छी कि अहाँके बुढ़िया केहन हब आइ, ओ जे आइ तऽ आरो हमरा देखतै तऽ आरो हमरा हेपतै। हे हमरा जाय दू, हम नहि पियब चाय। ठीक है बुआ, नहीं चाय पियब तऽ चल जाओ। मसाज होतै लू तऽ जाइ छी, बढ़िआँ से रहब। ला बाहर ला, चाय बना के ला ली आब। आइए भौजी, पोठिया कते नीक आदमी है ग। कि सैया जारा में गवना करैती रजाई लेखा काम ऐती। की विचार न मन भरलो तोर अभी तक, आरो कते दुख देबा हमरा? हम्म? तोरा कहै छी आब हम धियापुता रहि गेली न हब बाबू न हब माय, कुमारे रहू हम। लोक सब कथी कहै छै, जकरा दुनियामे कोइ न है ओकर भगवान है बोलू। आ हमरा की बुझाइए, तू तेते ऊपर छा ने, हम देखैबो करै छियो कि न तहु पर डाउट मारी। धिया पुता सबके बियाह भेल जाइ छै जे हमरा आगूमे खेलैत रहलैए कूदैत रहलै, आ हमरा न होबऽ कोइ एहि दुनियामे तऽ हमर बियाहे मुश्किल बुझाइए। भगवान कोइ चक्कर चलाबा, चलाबा कोनो चक्कर, न तऽ अकेले तऽ मरि जायब हम, बुझला? भरि दिन काम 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 रहै छै, ढोआ कौड़ीके कमी न है। एगो कनिया खोजि दा प्रभु, एगो कनिया खोजि दा कि सैया जा रे में। बेटी, ये केना छियै? ये कोन हॉस्पिटल में छल एते एते तक परेशान भऽ गेलियै हम? हमरा कह आयल छल बम बम, साँचो के ठोकर लागि गेल छल? हाँ गे माय, एगो मोटरसाइकिल वाला अयली नहीं तऽ ठोकर मारि के चलि गेली। आइ के वो एकरा पकड़ लेगा नहीं सारा धुआ के टुनकी वाला के लकवा वाला के। आ उ मौगी कथी करै छलौ आइ, ओकरा नहीं लगले ठोकर? गे माय, ओकरा नहीं कुछो भेलियै, हमरे ठोकर मारि के ओ भागि गेलै। के भाग से तऽ ओहि समय पर तऽ पोठिया चलि अयलियै, कतहु हॉस्पिटल लऽ के चलि गेलियै। कहाँ कहाँ नहीं खोज लियो गे बेटी। आइ गे बेटी, के बेसी चोट लागल हौ? कोन टांग में लागल कहनो? गे माय, कतहु नहि चोट लागल, कखनका गोर में मोच पड़ि गेल छलै आ डाँड़ में कनिका चोट लागि गेलै। डॉक्टर कहलकै 1-2 दिन में ठीक भऽ जेतै। गे कोन काल हमरा चढ़ल गया आइ जे तोरा हम ओहि कुलक्षणी मौगी जरे तोरा हम बाजार पठा देलियै हुआ हैं? देखी तऽ केना हमरा फूल सन बेटी के मोच पड़ि गेलै। आइ गे बेटी, गे ओहि छौड़ा के नहि चिन्ह ले ग, आरा लगा के चीर देबै हम, हमरा कनिका चिन्हा दिहे। गे माय, आब छोड़ ने ई बात सब, का 1-2 दिन में हम ठीक भऽ जाए। पोठिया हमरा बड मदद केलकै या मैं तो ओकरा जाके धन्यवाद कहि दी। कथी के हम धन्यवाद दिया जाओ ओहि बंठा छोटका आदमी के? हैं उ जे नहीं जैते तोरा जैते मरि थोड़बी जैते। ओकर एहसान के बात रहि गेलै तऽ 50 टा रुपया दऽ देबै ओहि छोटका आदमी के एहसान हम केना राखब? माय केहन छी तू, मदद के बदला में तू केकरो पैसा दै छी, का कते घटिया सोच छौ तोहर। केना बजै छै तू गै आँय? मतारि के कहबही घटिया सोच, माथा पर चढ़ा के रखने छु तऽ एके बेर जे से से बजबे गै। कतौ मौकी कतौ गै, गै करलवा बेटी सुनाई नहीं देहु तोरा? हाँ माय, कहू ने कथी रहे? आँय गे, कतऽ छल ध्यान? कहाँ कुछो तोरा भेल हौ? हमरा बेटी के केना तू गोड़ तरबा देलियै गे कि तू ही धक्का मारि देलियै? बोल ना, कतऽ छल नजर? माय, हम कहाँ कुछो कैलियै, दरपीबा छलै अली आ रास्तामे ठोकर मारिके चलि गेली बुआके। आगे तोहर ध्यान कतऽ छलौ, कतऽ छलौ? ई लिपस्टिक घासा में, ई लगबऽ में, सीट साट होय में ध्यान रहै। आ तोरा जे कहने छलियौ जे हमरा बेटी के बढ़िया से लऽ के जइहे आ बढ़िया से लऽ के अइहे। गे माय, भौजी के केला बात कहै छी? भौजी के एहिमे कोनो गलती नहि है। गे दैया, आगे कोन मोहनी मंत्र मारि देली हमरा बेटी के ऊपर? कोन दवाई खियलही है? माय, हम कहाँ कुछो मोहनी मंत्र मारने छी बुआ पा। चल चल, वन में जो आ ढकिया लऽ लिहे, दूरा पर हतौ। अच्छा, ठीक है माय। ए हीरोइन बनिया हमरा ल। गे बेटी, तू जेना सोचै छी तेना ई दुनिया नहीं है। जे जे हाँ कहै छियौ से से कर आ हमरा रास्ता पर चल, बुझलिही? बमन भैया, ओ बमन अरे भैया। के छे रे साला रे, के छे रे? हे, कैला एना देराइ छाओ? बंठा छे रे साला, सुतल रहै छी तऽ करा के रहै छै, हमरा डरा दे। आयो भैया, हो ई सुता के टाइम है? आइ तू दिनों में सुती चात कथी तू भूत छा आय? साला भूत तऽ तू छे, सुतल रहली आके डरा देले हमरा। कथी भेलू रे? हो भैया। बैठ। कथी कहलियो? ओ ओका बैठा दा पहिले, कहै छी। कथी भेलू, आब बोल। हो बैठल बैठल तऽ बोर भऽ गेली। कोनो काम धंधा हो तऽ चला न, हमरो लगा दा न, हमहूँ काम धंधा करिती। कते दिन ई घर में बैठल रहो आय? तू कोन काम करबी रे? ट्रैक्टर पर माटी फेंकतो तोरा से? हे मन हे, दोसर काम न, ई बालू फेंके वाला जे काम कहै छै, माटी सब ओ बेलचा, हम कथी फेंकबै? हमही फेंका जबै आय। ओहिसे बढ़िया हो कत के ईंटा फैक्ट्री में काम लगा दा ना हमरा आय। ओहि सब में काम ना है, सीमेंट फैक्ट्री में। ईंटा फैक्ट्री? अच्छा, ईंटा फैक्ट्री चिलमिल में। ठीक है, हम जाइ छी, देखबो चिलमिल में। आ सार तोहर मति खराब रहे, जाहि दिन हमरा छुट्टी रहै छै ताहि दिन अबैत रहै छै काम के खोजे। हम बात करबौ, कहीं हो गेलौ तऽ 200-400 के रोज में तोरा राखि लेतौ। हो भाई, हो 7,000 के महीना देती ने, हम रह रहबै ओहिमे, बुझलह? अच्छा, ठीक है, हम बतियबौ। हाँ। आ कहलियौ, मामा गाँव तो अपना गेल रहले घूमे की ना? कहा, तऽ यहाँ से तऽ नहि गेलियै, घर ही रहै छियै। आ ओहि दिना देखबे कैलहो, खेतमे काम रहै तऽ खेतमे रहियै। खेतोमे ओ घास सब काटि कऽ लऽ जाइत रही हो। चल सरकार, कामे कामे रहै छै। आइ हमरा छुट्टी आराम में छै, हम दोसरे चीज सोचै छियै। सुन ने। कथी? तोरा मामा गाँवमे एगो लड़की रही, देखले हो। हम सोचलियै जे ओहि लड़कीसँ जे हमर बियाह हो जैतै, कते नीक रहितै। आब उमर हो गेलै ने हमर, घर तर जे न बसबै हम तऽ कहिया तक कुमारे बौआइत रहबै रे? हो ई बियाह शादी कऽ के कोन फायदा है कहत? बियाह शादी के बात जे लबैत रहै छै ने तऽ हमरा पीत रहैत रहै। हो बियाह शादी कैला करबा तू जूते फूसे के से कहत? हो निथल्ले रह न, ओनाहिते तोहर जिंदगी कटि जतौ, बुझलह? उठ सर, उठ। साला मारबू, उल्टा सीधा जे रहै छै बजैत। तू अपने चिका हमरो समझ लेले छी। तोहर बियाह न होइ छै तऽ कथी हमरो बियाह न होतै? साला अइले अपन दुख सुनाबे आ दोसर के दुख पतिएबे न करबी तऽ तोहर दुख के पतिएतू रे? एना न बजिए, कहि दै छियौ। बल्कि सुन, दुनू भाई चलै छी तोरा मामा गाँव, ओहि लड़की के पता लगा के अबै छी। तोरा खियाबो पियाबे पड़तै, बल्कि लड़की वाला के दहेज देबे पड़तै। हम देबै, तू बियाह करा दे ओकरा जोरे हमर। ए मर्दे, काहे के? पहिने तू हमर काम सेट कराब न, तो हम जेबी मामा घरे आ देखबै कोन लड़की है, बातो करबी ने। आय कामे ने सेट करबी, आब बियाह बियाह केने हब। अच्छा, ठीक है, चल चल। आइ तोहर काम बिहान से पक्का करा देबो। परसों जेबी ने मामा यहाँ? हाँ, जेबी परसू। सुन। हाँ। चल, अबै छी कनि आइ खा पी के भरि पेट होटल में रे, हम ही खियाबो। पहिने काम सेट कराब न, काम। रे ओ चिलमिल वाला न है, इंडिया गेल है, बात बुझ न। चल न, अबै छी खा पी के तऽ बतियाब अपनी सब। चल। चल। पठिया, पठिया, ए ए पठिया, पठिया, ए पठिया, जे पठिया न है घरे। ए पठिया, ए पठिया, ए पठिया, ए चाहे न है के घरे, कतौ चलि न त गेल है की? आये गुलाबो, पठियाके घरे अहाँ कथी करे आयल छियै? नहि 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 भौजी, कनिका बोर भऽ गेल छलै घरे बैठल बैठल, तनिका बुलक लागल हँ, चलि एलियै। आये बौआ, बोले लोग घर अगना नहीं अभी केकरो कि खेत खरियान में जाई बोले के लागी। आये बौआ, हमरा से झूठ बजै छियै? कथी करे एलियै एकरा घरे? सच कहू ता। ये भौजी, हम घूमही ला आयल छलियै। अच्छा ठीक है, चलू घरे। गुलाबो कहाँ होय? गुलाबो गे, देखी त कतऽ ई उड़ि गेलै। टांग में मोच पड़ल है, कतऽ ई गेलै? घर में नहीं है। कहाँ पहिले छोड़ी एना करै छलै? बुझाय ई भैंस सराधी मन तऽ नहि मोहि लेलकै। हैं गे, सुनते नी अरे धोसियो ही केना के हमरा बेटी के बन में लगल छली तू गे? तू नहीं जाने छी जे ओकरा गोर में मोच पड़ल है, तब केना तू ओकरा लगल छली ओनी महा? माय, हम कहाँ? हाँ माय, हमरे जोरे गेल छलै गुलाबो। गे, तू हमरा बेटी के बनल थी बे? बोल ना अगे, बन जाए वाली हमर बेटी है। अगे ये कर दिन सोचली हिया जे गोर में मोच पड़ल है के भाई सराधी भाई ठौकी। गे माय, केला मारै छी भौजी के? हमरा बोले के मन भेलै तऽ भौजी जोर चलि गेलै केनका। देख, चुप! तोरा आइ काल्हि मन चढ़ल जाइ छौ। हैं, हमरा तऽ कुछ नहीं कुछ गड़बड़ लगैया। ई धोछियाही के मुँहे देख कऽ हमरा गड़बड़ लगैया। ठहर, बाजार से अबै छी, नाश्ता बना के रखने रह, तरकारी सब लऽ कऽ। बनेने रहब नाश्ता। अरे बौआ, आ सच सच बोलू तऽ केला गेल छलै पठिया के घरे? ए भौजी, आब अहाँके कथी कहू, पोठिया से नहि हमरा प्रेम भऽ गेलै। माय गे माय, बुढ़िया कहूँ जनलकै तऽ दुनू कोई के काटि के ओहि घर में दफना देतो। ए भौजी, ई बात नहि, मायके नहि था होइके चाही। हे भगवान, हम कथी करू? ई औरी कटी छी तऽ अपने घाव, ई औरी कटी छी तऽ अपने घाव। कथी हम करू? समझ से फाजिल भऽ